ई कतऽ भेटत गाम छोड़ि कऽ भाय? कतौ नहि, सब खाद वाला। कोनो दवाइ नहि देने छियै हम। खाद लीची वाला। मे कोनो दवाइ नहि दै छियै। इहो सब अहाँके मनुख है कि कट बानरे कतौ चढ़ि सकैया सब। ला भाय, हँ, ओहिमे ओहे ला टुटला है ला ने। गुच्छा नहि तोड़ी, गुच्छा सबटा पार भऽ जेतै। गुच्छा रहऽ दियौ। उम्हरे देखै केम्हरो छलियै ये घरे लग आ गाड़ी केम्हर आओर चला देलियै तऽ ई डेंट आबि गेलै गाड़ीमे। जते डेंट लागल छलै देखियौ, या पूरा डेंट ठीक केला है देखैमे, लेकिन अहाँ लागै छै केना बुझलियै, पुरना सिनेमामे गुंडा सब जे रहै छलै। ई आजुका जमानामे नंबर मोबाइल नहि राखै छथि, एहिसँ बेसी की हेतै? एतऽ डेंट लागल रहै, देखियौ, ई काफी बढ़िआँ फिनिशिंग एक नंबर लागि रहल है। एतऽ बुझाओ नहि रहल छै डेंट ला। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ भोरे भोरे जाय पड़त मधुबनी। देखबै छी किया जायके कारण की छै से देखबै छी। मौसमो बढ़िआँ छै, लेकिन जायके कारण किछु आओर छै। मधुबनी जायके कारण ई देखियौ, काल्हि हम देखै केम्हरो छलियै ये घरे लग आ गाड़ी केम्हर आओर चला देलियै तऽ ई डेंट आबि गेलै। तऽ ई डेंट ठीक करबऽ पड़तै। नीक नहि लागै छै देखैमे ने, बेकार लागऽ लागै छै। देखियौ, आओर गाड़ी पर जे डेंट लगै छै तऽ गाड़ी पर नहि, मनुखक दिल पर जाकऽ डेंट लगै छै। तऽ पहिले चलू आब। हमर गाड़ीमे जते डेंट लागल छलै देखियौ, या पूरा डेंट ठीक केला है देखैमे, लेकिन अहाँ लागै छै केना बुझलियै, पुरना सिनेमामे गुंडा सब जे रहै छलै। लेकिन बहुत कारीगर मिस्त्री। एखन गाड़ी देखै छी कते बढ़िआँ बनेला है से। ई आजुका जमानामे नंबर मोबाइल नहि राखै छथि, एहिसँ बेसी की हेतै? एतऽ डेंट लागल रहै, देखियौ, ई काफी बढ़िआँ फिनिशिंग एक नंबर लागि रहल है। एतऽ बुझाओ नहि रहल छै डेंट ला। छोटकी वाला सेहो ठीक कऽ देलियै। कनि मनि लागल रहै छोटकी छोटकी, सब टनाटन भऽ गेलै। गाड़ी ओके एकदम, जे डेंट तेंट लागल रहै गाड़ी एकदम ओके भऽ गेलै। लीची पाकल छै पूरा ने, दुनू जोड़ा। वाह, एमहर आधा तऽ बानर आ कौआ खा गेलै आ तकर बाद स्कूल के बच्चा सब सेहो बानर छै ने, तऽ आधा ओहो सब खा गेलै। स्कूल के बच्चा सब सेहो बानरे होइ छै ने। आराम से तोड़ू ने एखन। तू सब तोड़ ले ना अपना ले। तोड़ा तोड़ा, पूरा तोड़े के छै। गाछ खाली कर दे। ई गाछ खाली हेतै, ई गाछ रहतै। गाड़ी अनने छी। असली लीची इएह छै, बढ़िया लीची इएह होइ छै। ई ई शाही छै आ ई ई लीची बेसी मीठ होइ छै। बच्चा के स्कूल तऽ बानरे होइ छै। स्कूल के बच्चा सब होइया। तू तू हमरा फोन करे, लीची है तोड़ ने रे, दूगो चारि गो दऽ दे दही और कहते कथी तऽ तोड़े। बौआ, तू सब ऊपर चढ़ि कऽ तोड़े पर ध्यान दहक, समय बर्बाद कम कर। रौद उगता तऽ हनुमान जी सन के मुँह भऽ जेतै। लीची खा के स्पीड देखा जाए, शहर के लोग सब केना छिलतो लीची। मजे केना ली मम्मा, शहर में केना छिलतो देखियो, अंतर देखियो शहर में आ गाँव में। देखिए, शहर के लोग जे रहतो लीची लेतो, देखिए हैया। लेल जना। देखी ने गया, एना के लेतो। देखियो, देखबै छी शहर के लोग कते काले छिलै छै आ गाम में अंतर, डिफरेंस। शहर के लोग अहाँके एना के एते काले छिलत, एते काल लगले। गाम के लोग के स्पीड देखबै छै। हैया गाम के लोग सब हैया, हँ, गाम वाला। मीठ है लीची भेलैया तैयो। देखियौ, तैयो लीची बढ़िआँ छै, गाछमे कोनो कम नहि छै, लेकिन बड़ गैप कऽ देलकै। बानरो सब छै ने। आ हमरा घर दिस स्कूलके बच्चा सब सेहो बानरे छै। जखन जायत एहि रास्ता पर तऽ ने तोड़बे करत लीचीके। हँ हँ, देवाल तैं फाँकि कऽ अबै छै, एकाध तोड़ि कऽ चलि जाइ छै। इम्हर बरसाइत लगचिया गेल छै ने, ताहि दुआरे बरसाइतमे लीची धाँइ धाँइ उड़तै। बियाह करबे करबै, जखन करबै तऽ बरसाइत तऽ सबके हेतै। तोरो हेतौ तऽ तोरो कनियाके, तोहर कनिया तऽ हमर भौजी लागत, तोरामे तऽ हम खेओ लए जेबौ। ओरिया कऽ रखने। ई कतऽ भेटत गाम छोड़ि कऽ भाय? कतौ नहि, सब खाद वाला। कोनो दवाइ नहि देने छियै हम। खाद लीचीमे वाला। कोनो दवाइ नहि दै छियै। जे अपनेसँ होइ छै आ खूब लोक खेलक आ अपनो खूब खेलक। एहन लीची गाछ थोड़े भेटतै। पूरा देसी छै अपन सबके लीची। लीची देखबियौ ने भाइ। मीटसँ तऽ फाटि गेल छै, एतेक मीट छै जे फाटि गेल छै रससँ। फुचुक्का मारै छै भाय रस जे छै मीट पर। देख कने वाली तो लीची छै, आधो नहीं टूटले। राम भीतर आ जाओ, भीतर पूरा गाछ है तोड़ फाड़ि देलकै सारा सब। हाँ दो दू चारि दही चलि जेतै, चलि जा जा। इहो सब अहाँके मनुख है कि कट बानरे कतौ चढ़ि सकैए सब, डर तर नहि होइ छै। ई गाछ सब मे कतऽ बढ़ि गेलै से कतेक गाछ रहै सब बड़का बड़का भऽ गेलै। अंदर से लीची बुझाइते नहि छै, ताकि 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 कऽ चुनै छै ने। कनि मनि खेबै आ कनि मनि लेबै आ बस घर। देखियौ बाँकी तऽ अपन कोनो चीजके जहन बेच देबै तऽ लइए जेता, से बात छै। जे एते लीची ओना खायल नहि देबै, एते लीची बर्बाद होतै, फेक फेकाबै, फेक फेक फेका। ई वाला सुखा गेल छै ने छिलका, ई सबसँ भेल एकदम प्योर पाकल। पारे तारकुन जेना लागै छै देखै भाई। मीठ लेकिन भऽ गेल छै। तोरा लीची नहि पकड़ल हन गुद्दा वाला, ई एक नंबर गुद्दा छै, मोटा छै। देखिए साइज, गुच्छा छोड़ दी, गुच्छा तो बेच लेते ना। असली मजा लगा लीची का। जानवर जेना लेकिन हम सब खाइ छी नहीं भाई, 50 100 लीची कखनो खा जाइ छी। ला भाई, हाँ ओहिमे वएह ला टुटला है ला ना, गुच्छा नहीं तोड़ी, गुच्छा सबटा पार भऽ जेतै, गुच्छा रह दियौ हमरे। ला और दे रे, तीन टा देले। हाँ भऽ जेतौ, दियादी मारि देबौ ओना। टा जे लीची देलही आ दियादी मारि फँसतौ सीधा चौधरी बना देतौ एके चमेटामे। हमसब बियाहमे जेना लोक आम करबै छै तऽ कभी लीचिए परसियौ। नहि रे भाई, बियाहमे लीची पड़ै छै भात दालिके बाद, मजा एतै। ई शाही लीची छै। गड़बड़ छै। कोनो कोनो लीची खट्टा छै। पानि नहि पड़लै है। बैसल बैसल अथिए पार भऽ अगर खाय पड़बियै तऽ पूरा गाछ खा जेबै अपना सब। हमसब खा रहल छियै तऽ बैस कऽ जहन उठबै तहन तऽ खायब कटे के लिए। छिलका सब देख रहल छियै, देखो आब बिरनी के खोदा के मारै छै सब तऽ आओर अगत्ती सब छै। नहि बिरनी काटले नहि। शाही लीची, अपने पेड़ का लीची खाइए, स्वाद लगाइए, मजा में भाई। आ देखियौ गाममे की होइ छै जे पूरा टोलमे कतहु ककरो गाछ छै, अपन रहै अनकर रहै सब अपन छै। की भाई ककरामे जेबै एको बेर नहि कहि सकैए जे नहि तोड़ू। हाँ ओहि ने, अगर देखियौ ई तऽ अपन छै ताहि दुआरे अगर अनकोमे तोड़बै आ जो कहि देलकै जे किया तोड़लियै तऽ अगिला दिन गाछ काटि कऽ लऽ कऽ आबि जेबै घर पर। बेसी मोह माया नहि करबै आ जे हेतै से हेतै। पंचायती हेतै, पंचायतीमे जुर्माना देबै, बचपनसँ दैत एलियै, बहुत बेर देने छियै, कोनो नया चीज नहि छै जुर्माना देनाइ। जे जुर्माना बनतै से जुर्माना देबै, लेकिन अगर बदमाशी तऽ गाछ काटि लेबै, सीधा बात। अपना सब बैसल रहबै तऽ ओ ढेरो पार भऽ जेतै। खाली टुटलाहा लै, टुटलाहा बेसी मीठ रहै छै। ला बैस, नाश्ता की केलहुँ तऽ लीची गोटरस के गोटी जेना रखलक। फेर हैया शुरू केलिए। लेट चुकल रहो। स्वाद लागै छौ। कोनो कोनो बड खट्टा छै।